मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ 11म दिनके कथाके लऽ कऽ, आओर कथा लऽ कऽ एली हँ। ओहि दिन आइ जे अइ से सन्ध्याके विवाह अइ आओर लिलीके जन्म, लिलीके विवाह, सुकन्या पतिव्रताके सेहो कथा अइ। तऽ ई कथा अपनेके देब तऽ नीक लागत, तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। तऽ सुनू, जहन महादेवके विवाह भेलनि तखने सन्ध्याके जन्म भऽ गेल रहनि। तऽ सन्ध्या पाँचो बहिनसँ तऽ हिनके विवाह लिखल छनि होबऽके। तऽ की केलखिन हँ, सन्ध्याके जहन विवाह भऽ गेल रहनि तब महादेव एक दिन गौरीके झूठ फूस बाजिकऽ चलि गेलखिन हँ सन्ध्यासँ विवाह करऽके लेल। सन्ध्यासँ विवाह कऽ कऽ जहन अबै छलखिन तऽ गौरीके पता चललनि जे सन्ध्यासँ विवाह महादेव कऽ कऽ आ तखन अबै छथि से विवाह हमर सौतीन भऽ गेल। एहि बातसँ शोकातुल भऽ गेलखिन माता गौरी आ बड्ड कनलखिन। बड्ड कनिते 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 हुनका ततेक पसीना चललनि, ततेक पसीना चललनि, ओहि पसीनासँ घाम छूटऽ लगलनि। घाम छूटैत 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 हुनका जे छनि सौँसे देह पर घाम भऽ गेलनि। मैल छोड़बिते छोड़बिते की केलखिन हँ, मैल छूटऽ लगलनि। मैल छूटैत छूटैत ओ की केलखिन हँ, मुँह भऽ गेलनि हुनकर, एकटा देलखिन हँ आकार, मुँह भऽ गेलनि मनुष्यके आ देह भऽ गेलनि साँपके। ओ आकार धऽ कऽ बना कऽ आ रोडपर धऽ देलखिन हँ माता गौरी। महादेव एहि दऽ कऽ एलखिन सन्ध्यासँ विवाह कऽ कऽ, देखलखिन हँ जे ई तऽ गौरीके घामके बनल अइ, मैलके बनल अइ। की केलखिन हँ, चट सँ प्राण प्रतिष्ठा डालि देलखिन हँ। ओ भऽ गेलनि मनुष्यके मुँह आ देह भऽ गेलनि साँपके। ओ की केलखिन हँ, कनिकेटाके की भऽ गेलखिन, हुनका लऽ कऽ एलखिन हँ घर महादेव। महादेव कहलखिन हँ, अहाँ कैला कनै छी? जे अहाँके ई बेटी अइ लिली, लिलीके खेलाबऽके लेल हम एकटा कन्याके लेली, अहाँ कैला चिन्ता करै छी? अहाँ चिन्ता जुनि करू, अहाँके सौतीन ई नहि छथि, खेलाबऽके लेल लिलीके ले लिअ। की केलखिन हँ, भरि मुँह गौरी हँसि लेलखिन हँ, भऽ गेलनि। आब लिली भऽ गेलखिन घरमे एकटा खेलाबऽवला। तऽ की कहै छनि, एकटा नाहर राजाके बेटा 101टा छनि। पहिला सबसँ बेटा जे छनि बड़का से बौरसी, तकर बाद जे छनि से चनाइ सबसँ छोट। बौरसी नौकरी ताकऽ लए एलखिन हँ, नौकरी दिअ, नौकरी दिअ। महादेव कहलखिन हमरा घर रहू, हमरा बेटीके खेलायब, इसकुल पहुँचायब, हम अहाँके 2टाके रुपैआ देब, खाना देब। कहलखिन हँ, पाइ नहियो देब, खाना दऽ देब तऽ भऽ गेलै। एहिना लिलीके ओ राखि लेलखिन। लिलीके ओ इसकुल लऽ जाथिन, लबथिन, लिली सङ्गे खेलथिन कूदथिन। लिली युवा भऽ गेलखिन, जवान भऽ गेलखिन। एक दिन महादेव कहलखिन, मेला बड़का लागल रहनि, लिलीके लऽ कऽ जाउ। बरसीके कहलखिन, अहाँ लिलीके लऽ कऽ जाउ आ लिलीके अहाँ सोहागके कुण्डमे औँठा बुरका देबै आ धर्मके कुण्डमे नहा देबै। ई उल्टे केलखिन, सोहागक कुण्डमे हुनका नहा देलखिन आ धर्मके कुण्डमे जे छनि से औँठा बुरका देलखिन। तऽ लिलीके धर्मके लेश एको ठोप नहि छनि, एको मिसिया नहि छनि आ सोहाग बड़ छनि। कहै छनि दैसन भाग आ लिली सन सोहाग पबनैतिनके होय। लिलीके बड्ड सोहाग छै, घरवलासँ बड्ड प्रेम पबै छथिन आ दैके भाग छनि, दैके घरवलासँ प्रेम नहि ओतेक भेटलनि आ लिलीके जे छनि से सोहाग छनि। की केलखिन, करबा कऽ लऽ कऽ एलखिन। महादेव कहलखिन जे हिनका धर्मके कुण्डमे नहा देलियै, सोहागके कुण्डमे औँठा बुरका देलियै? तऽ कहलखिन नहि, से हमरासँ तऽ धोखा भऽ गेल, से धर्मके कुण्डमे हिनका औँठा बुरकेलियनि आ सोहागक कुण्डमे नहा देलखिन, बहुत गड़बड़ केली। ई तऽ देव कन्या छली, एकरा धर्मके लेश होबऽके चाही, तऽ एकरामे धर्मके लेश छैहे नहि। की केलखिन, आब लिली भऽ गेलखिन बियाहके योग। महादेव वर ताकऽ लगलखिन। वर तकैत रहथिन तऽ महादेवके लिली कहलखिन कि जे हमरा अहाँ वर नहि ताकू, से हम बरसीएसँ बियाह करब। लिलीके विवाह कऽ देलकनि। लिलीके विवाह भऽ गेलनि। हुनका उहे लिली सङ्ग विवाह कयने छथिन से उहे जे जखन विवाह होइ छनि दैके तऽ हुनका पता नहि रहै छनि जे हँ हुनका विवाह भऽ गेल छनि। पहिले हुनका बेट घरवलाके बापके पता नहि रहै छनि, दैके बापके, नहि तऽ नहि करितथिन। हुनका एहि लिलीसँ विवाह हुनका भेल रहै छनि। जहाँ लऽ कऽ जाइ छथिन तहाँ लिलीके पागोमे धऽ लै छथिन। मुँह छनि मनुक्खके, देह छनि साँपके, बड्ड प्रेम छनि हुनका दुनूमे, ताहि दुआरे लऽ कऽ जाइ छथिन। तऽ ई कथा तऽ एहिठमन भेल। आब एहिमे एकटा अइ से सुकन्याके कथा, से सुनू। 11म दिनके कथामे एकटा देशमे एकटा राजा रहथिन। हुनका 4टा कन्या रहनि, 4टा पत्नी रहनि, एकोटाके संतान नहि रहनि। छोटकीके, छोटकी कनिआँके, हुनका छोटकी घरवालीके एकटा पुत्री भेलनि, हुनकर नाम पड़ल सुकन्या। सुकन्या बहुत सुन्दर रहथिन। सुकन्या जे रहथिन, सुकन्याके नामे एतेक सुन्दर रहनि जे सुकन्या सुकन्ये रहथिन। जखन नमहर भेलखिन सुकन्या, चारू माय बड्ड प्रेम करनि। जहन नमहर भेलखिन सुकन्या तऽ एक दिन हुनकर बाप राजा लऽ कऽ गेलखिन अपन अथी सबके देखऽ लए, अपन प्रजा सबके देखऽ लए। सुकन्योके लऽ गेलखिन। सुकन्या की केलखिन, पोखरिके भीड़पर चमन ऋषि जे छलनि हँ से तपस्या करैत सौँसे देह दीवारके भऽ गेलनि, आँखि टुकुर टुकुर तकैत रहनि। सुकन्या गेलखिन आ ओकरा काठी लऽ कऽ आँखिके खोधि देलखिन, जे जिज्ञासा रहनि की छै। शोणित निकलऽ लगलनि, आँखिसँ चिल्लाए लगलखिन। राजा एलखिन, राजाके कहलखिन। आब तऽ बड़का लागि गेलनि ग्रह। आब सब देवता सब एलनि, सब मुनि सब एलनि, कहलखिन आब तऽ सुकन्याके जाय पड़तै चमने ऋषिके लगमे सेवा करऽ लए, कैला हुनकर आँखि फोड़ि देलखिन हँ। आब राजा एकदम भऽ गेलखिन जे एकटा सन्तान छलए ओकरो हम आन्हरसँ विवाह कऽ दियनि, आ हमर बेटी की सन्तानो हमरा आब दोसर नहि, हम कोन उपाय करू। लेकिन बादमे सुकन्या तैयार भऽ गेलखिन। सुकन्या रहऽ लगलखिन, अपन पतिके सेवा करथिन रहथिन। उएह अश्विनी कुमार राजा, अश्विनी कुमार देवता रहथिन, देवतामे अबै छथिन बहुत सुन्दर। ओ सुकन्यासँ प्रेम करऽ लगलखिन। सुकन्या सब दिन गंगाजी नहाय जाथिन। सब दिन सुकन्याके कहनि कि जे अहाँ ओहि अन्हराके सङ्गे की छी, चलू हमरा सङ्गे विवाह कऽ लिअ, हमरा सङ्गे रहब। सुकन्या कहलखिन ई भऽ नहि सकैए। कहलखिन नहि भऽ सकैए तऽ अहाँ बड्ड पतिव्रता छी, तऽ एक दिन हम अहाँके परीक्षा लै छी। कहलखिन ठीक छै। कथी परीक्षा? तऽ अहाँ अपना पतिके लऽ कऽ आयब, हमहूँ रहब, तीनू गोटा एके बेर गंगाजीमे नहायब, अहाँ जिनकर हाथ पकड़ि लेबै से अहाँके पति हेता। कहलखिन ठीक छै। गेलखिन पतिके लऽ कऽ गंगाजीमे डूब लगेलखिन तीनू गोटा। अश्विनियो कुमार सनके हुनकर पतियो भऽ गेलनि। आब हुनका ई नहि बुझानि जे अश्विनी कुमार कोन छी, हमर पति कोन अइ। ओहने हुनको आँखि ताँखि सब भऽ गेलनि, राजकुमार युवा अवस्था भऽ गेलनि। आब कोन उपाय करू? तऽ हुनकर माँ कहने रहनि जे देवताके पपनी नहि मलकै छै, आ मनुष्यके तऽ पपनी मलकै छै। अश्विनी कुमारके देखलथि तऽ पपनी नहि मलकैत रहै, अपना पतिके देखलक तऽ पपनी मलकैत रहै। चटसँ अपना पतिके हाथ पकड़ि लेलक, चमन ऋषिके हाथ पकड़ि लेलनि। अश्विनी कुमारके मुँह अपना सनके भऽ गेलनि। ओ गेलखिन देवता लोकनिके कहऽके लेल जे आब देखू जे हमर बेटीके सतुत्व छलए, अश्विनी कुमार कतेक गलती केलक। फेर हुनकर बाप जनलकनि, बाप बजेलकनि, सभ जमाय बेटीके भोज भात केलथि, सभ देवताके बैसेलनि। लेकिन अश्विनी कुमारके जे अपना देवता सब अपना लाइनमे नहि बैसेलनि खायके लेल, जे अहाँ ककरो पतिव्रताके पतित्व भङ्ग कैला गेलियै करऽके लेल, ताहि दुआरे से हुनका अपना लाइनमे नहि खाय देलखिन। लेकिन नहि, फेर सभगोटा कहलकनि सुनलकनि तऽ फेर अश्विनी कुमारके अपना लाइनमे खाय देलखिन। आ सुकन्या पतिव्रता बनि कऽ अपना पतिके रक्षा करैत हुनकर युवा पति भेट गेलनि। अहिना सुख सोघारसँ रहऽ लगलखिन, घर दुआरि दुनिआँ जहान सभ भऽ गेलनि। तऽ पतिव्रतामे एतेक छनि जे देवतो हारि जाइ छथिन, पतिव्रता नारीसँ देवतो डेराइ छथिन। मधुश्रावणी कथामे सभटा इएह कथा अइ से बुझलियै। मधुश्रावणीके कथा कहै छी तऽ अहाँके हम एकटा बात बता दै छी। एहिमे देवी भागवत, एहिमे शिव पुराण, एहिमे अहाँके सप्ताह भागवत, सभके कथा अइ एहिमे। सभ कथाके निकालि कऽ तखन मधुश्रावणीके कथा 15 दिनके बनल अइ। अपने सबके कहै छी जे नहियो व्रत करै छी सेहो ई कथा सुनू। अपने सब लाइक करू, सब्सक्राइब करू, नीक लगैए तऽ कहू, गलती सही सब क्षमा करू। हमरा किछु गलतियो सही सब हैत तऽ हमरा क्षमा करब, कथिला तऽ हमरा कनिक आइ कष्ट भऽ गेल हँ, हाथ टूटि गेल हँ हमर, बुझलहुँ? तऽ ताहि दुआरे अपने सबके गलतियो सही सब कनि हैत तऽ हमरा क्षमा कऽ देब आ माफ कऽ देब। तऽ ई कथा केहन लागल से जरूर हमरा कहब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।